नहि नहि नहि, बुझियौ ई अमृते है। हमर बड़की पुतोह बुझियौ 12-1 बजे तक खाने बनबै है, टौआइत रहै छै, भटकैत रहै तऽ छै। हिनका तऽ कहलियनि जे नहि जाउ उम्हर उम्हर। हँ, खाउ तऽ एम्हरे, हम जे नून साग जे रोटी जे खायब से ये खायब। हमर पूरा मन है कि अहें में तऽ रही, हिनको तऽ मोन लेकिन नहि छोटका लागै बेटा छै। हमरा गोदाना तब ने। आ पता नहि ओकरा की होय, एक बेर जे है बड़का के हम रुपैआ देलियै, ओकरा तऽ एकरा नहि बुझलखिन देलियै। जे आ तामस छै चढ़ल, बुझलखिन ने? एहन कोन तामस? ताहि बाप दुआरे सबके ओ ओना तामस करै रहतै? छै। आँय? हँ, तऽ बुझे- मजबूरी जहन मे- रहथिन तखन बुझा सुझा कऽ हमहूँ कहबै, बुझैत बुझैत बुझि जेतै। गाँव समाज के लोग तऽ समझाबे समझाबे थकि गेलै, आ अहाँ समझेबै ओकरा? आब देखबै, हमहूँ तऽ बहुते समझाबै छियै। हँ, आ जखन ओ जखन ई दशा जखन करै छन, हँ, अपना देखै छथिन अपना माय बापके कतेक नैहर साँठैत रहै छै से। हँ, ताहिमे वएह तऽ कहली कि ओकरा खोजि लेने है, जे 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 कहै है बड़का के से से करै है, करै है। हम कहै छियनि जे एम्हरे रहत एम्हरे खाओत। हँ, बुझियौ भात खेला हमरा 1-1.5 महीना भऽ गेल छै। तऽ भात नहि दै छल? भात अपने करै है, लेकिन हमरा ओ रोटी बसिया तऽ कोनो रोटी दऽ देत, बुझलियै? कहै डॉक्टर कहने रोटिए खाइ आ लए। लोक लग कते पद्मिनी जकाँ बाजै छै। मानै छियै। लोक लग पद्मिनी जकाँ जा जा कऽ बाजै छै जे हम एना से सब करै से छियै। तऽ बड़ाइ करत जेना बुझाइ हमरा खीरे पूरी रोज खियाबे तेना, बुझलियै? लेकिन करू की? हमरा ओहि दिन देखने छलै से एना कऽ कऽ मुँह घुमा लेलक, हमहूँ नहि टोकलियै बट। अखन कहाँ गेल है छोटका? अखन तऽ बाहर गेल छन। खा के निकलि जाइ छै, ओना ओहोमे कहतै कि अगना आयल तऽ अगर तऽ 1 घंटा 1.5 घंटा लागतै। गेलै तऽ ओना भोरे, लेकिन अखन तक नहि एलै हन, कतहु मार्केट देखियौ, तार्केट गेल छलै। ओहो दिन जे हमरा वृद्धा पेंशन भेटल रहै तऽ ज्यादा तऽ नहि भेटल, 300-400 के भेटै, बुझलियै? तऽ की ओहिमे करै छथिन? बड़काके बेटा नहि है छोटका? हँ। ओकरा हम कनि खरीद देलियै, बुझलियै? आ ओहि लए मारि मरब के हन मत पूछू कि ओकर पैसा के किया खेलियै, जेना हमरा दुश्मन समझे है ओ। हँ, तऽ सएह बुझथुन। हमर बेटा ठीक है। हिनको जे 200-400 रुपैआ जे मिलै छनि तऽ ई राखथिन अपना लेल, से तऽ होइ नहि छनि। हँ, की राखू, की राखू? लिट्टी समोसा खा खा के सधि जाइए। सएह तऽ कहै आब छियै। सधि जाइ छी घरमे तऽ कहीं कहीं जाइ छी तऽ अपन घूमि फिर के खा लै छी। 1 साल कहलियै जे जे 200-400 रुपैआ होइ छै राखो सहीसँ। हँ, कनिया। काल्हि खन नारी हेतनि, नोकसानी हेतनि हम जे तऽ नहि कहै खो छी देखो छोटका के तखन की समझाबू किन्तु आ हमरा इहे रखू, बुझलियै? इहे समझाबै रखू। तऽ छियै, तऽ हमहूँ हिनका कहै छियनि तऽ इहो नहि रहै छथिन। तऽ आब ओहो तऽ बुझिते छथिन, ओहो तऽ हिनके बेटा छियनि ने। ई ओहो एक बाप से नम्बरके कहीं एते छथिन। दुश्मनी केलकै हन? आँय? आ ओहो एगो दूगो रुपैआ खातिर, रुपैआ एगो दूगो खातिर। रुपैआके बात थोड़े नहि छै। हँ, इहो ये चुपे चुपे चाप दऽ एलखिन 25,000 रुपैआ, एगो दूगो तऽ रुपैआ एके थोड़े दूगो ने छलै। भेलै? हँ? आँय? आ ताहिके चुपे मतलब चुपे अहूँके दऽ गुस्सा होत एलखिन, मने नहि मन ऊपर कहलखिन। मुँह से ना करै छी। आँय? हम की करबनि? हम तऽ ई बुझै छियै, चलो भाय, कोनो बात नहि, ई जे केल करै छै से अपना लेल करै छै, हम जे करै छी से अपना लेल करै छी। हम तऽ इएह चाहै छियै कि दुनू नीक से रहै आ दुनू तरक्की करे आ हम दुनूमे रही। के दुनू नीकसँ? हमरा नहि हैत कहियो, ओकरा संगे नहि बनत, बुझलथि ने? हमरा ओकरा संगे नहि बनत जहन ओ हमरा हँ किछु तऽ बुझबे नहि करैए, अकेला हम एनाहिते कथी रहू बुझबै? आ बुढ़बा के बाँटि के रखियौ। हँ, तऽ हम अकेले छी तऽ नीके छी। ककरो देखै छथि हुलकियो हुलकियो मारैत? केओ कहै छनि जे तोर छोटकी पुतोह ककरोसँ बातचीत करै छै? से तऽ नहि आइ तऽ हिनता आइ तऽ हम बड़किए के सुनै छियै। हँ, तऽ हम मरि जायब भूखले अपना आ घरे सुनै मे। के छियै। आ तैयो हिनता आइ तऽ खुद हम करै छियै, जेहन करनी है तेना हम करै छियै। जेना अखने जे हम एक मोटा खिस्सा कहली हन, कारण की है? नीकसँ जे हमरा खाय पियै लए देतै तऽ हम कतहु कहबै, एना प्रचार करबै? हँ, तऽ रहऽ देथुन, हम तऽ कहै छियनि अपन चलि आबथु एम्हर। आ बुआ उ जे गर्दन दाबि के कहीं मारि दिया तब तऽ टन तऽ गेलै बुढ़बा। गाय महींस के बेच कऽ चलि जेबै परदेश। अते होइ है, आब की करबै? तू तऽ केला खाइ छह? कथी खाउ आइए? ई कथी छै? अरे खाए दियौ ने। नहि तऽ ई के छै? अरे अखन तोरे चर्चा चलिए रहल छै। ओ हमर चर्चा नहि ल, हमर चर्चा नहि ल। आ तऽ जे बैस कऽ जे खाइ जे छहक हैं, से जोड़ कऽ गेल छहक हैं? सुना देलकै। केओ अपना बाप के एना बाजै छै? अरे हम ओनाहिते भेंट मुलाकात करे आयल रहियै तऽ कहलकै बाप कनि खा ले छै हैं? हमरा सब ओ तऽ घटि जेतै से। हँ, घटि जेतै, दुश्मन के दऽ देबै लेकिन एकरा नहि देबै। हौ, लाज नहि होइ कथी छै? लए लाज नहि होइ खाइ छै तोरा? घरघट नहि हैं? करै छै लोक। रे बाप दुश्मनो छी के नहि केहनो कहै। छी तऽ बाप छी, आ अते जे टेढ़ी रहै छै। जकर टेढ़ भगवान माफो कर। तोरा माफ करता? तोरा माफ करता जे एकटा बेटा के जे छै राजा बनबै छै, एकटा के भिखारी, हैं? हम अखने वएह विचार करै छलियै कि मिल के रह, एक रंग से रह। सुनू तऽ। हमरा नहि रहके, हमरा नहि रहके सुनबो नहि करै भूखे छी। मरि जायब। हँ, बात अरे ओ नहि देलखिन खाय पिए लए बुझलै गई कतेक गई दिनका देलखिन बाद एकर कनि नौकर भात छियै हम हैं? से ई एकर जोड़ कऽ कतेक रखने दिनका छियै, बाद हैं? कनि भात देलियै खाय अरे हम दुख की बतैयौ, दुख की बतैयौ। ठीक छै। 1.5 महीना भऽ गेल भात खेला। हाँ, बुझली? 1.5 महीना की आ तऽ लोक जिंदगी तऽ है। एक जगह रहि के एनाहिते गलती सलती होइ छै, कोनो बात नहि भेलै। बाप के कोनो अथी पर एते गलती कोनो बात करबै? नहि। तोरा लाज नहि लगै छै? लाज नहि लगै छै एतऽ जे बैस कऽ जे खाइ जे छह से? एहिमे लाज के की बात है? एहिमे लाज के की बात है? बेटा अहूँ देखा। छियै ने। गई, एकरा केला देलियै? तू देलक? पूछि कऽ देलियै? हमर पुतोहु देलक। हाँ, तऽ हमर पुतोहु- पुतोहु देलक ले। देखा, फालतू नहीं बाजऽ। तू तऽ बाजऽ। दर्द हमरा बुझै छियै, फकरा कदर हमरे से केना के बर्बाद बाप करै के छै। एगो बाप के देने छत गाँठ बान्हि कऽ। तऽ कथी रखिया हैं? कथी रखिया? लाज नहीं होइ छौ? लाज नहि होइ। वएह बेटा पुतहु छलह तोहर, हीरा छलह। रे, हीरा तऽ दुनू है, लेकिन ए। एगो हीरा में जे कोयला निकलि गेलै। खाय दियौ, बुझलहुँ ने? खाय तऽ नहि ने लोक करै छै। धो देबो तोरा, हम तोरा धो देबो। रे, मारि पीट नहि कर, बड़ खराब कऽ देलौ ने तऽ हम जाइ छी। हाँ, तऽ चली। जो। आज से थूको फेकने हो। खाय तू को दियौ लियौ। तोर चेहरा नहीं देखा चाहे ककरो छियै। खाय पर तोर से चेहरा केना नहीं नहि देखा। उठाबै छी। दुश्मनो केना कर है खाइत कला में एना ए, बात। दुश्मन के दऽ देबै, लेकिन तोरा एहन के नहि देबा, तोरा एहन के नहि देबा। दुश्मनो सब बता। आ खबरदार हो किया, बुझला ने? काल्हि खुना अहूँके दिन आयत, बुझलहुँ ने? ए, एकरा जकाँ करबै तखन ने रे, एकरा जकाँ करबै तखन ने। तो बाप के साथे ने करै छै जाहिमे खराब बताउ। करऽ छै से। बौआ। हाँ? अखन तऽ बम की झरे हो ना, जब बाप चलि जेतौ ना, हाँ। तब पता तै- चलतौ कि तै- बाप की चीज छै। चली। ताहि दिन हम सुकून के जिंदगी देखलियै जी। कनिया, सुना देलकै ने, तू कहै काल्हि छलियै, काल्हि मना मरबा करै से छलियै, आइ नहि मरि दिया, जो। नहि दिया तू खाइ। काल्हि मरबा से आइ मरि जो, जो अखनी मरि जो कतौ, बुझले? मरब किया, बुझलियै? हमर बेटा जिंदाबाद हेबे तोरा। ए, तू मर। हाँ, तऽ जो मर ने, उएह आगि तू जतौ। मर।